दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम शनि दिन टेस्ट चैंपियनशिप क्रिकेट प्रतियोगिता के उपाधि पर कब्जा जमाबऽ सफल भेल अछि। ऑस्ट्रेलिया जेहन मजबूत टीम के पराजित करैत दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम आईसीसी टेस्ट चैंपियनशिप के प्रतियोगिता पर जखन कब्जा जमौलकै, ओहि के बाद में दक्षिण अफ्रीकी टीम के लेल ओहिसँ बड़का खुशी के विषय किया किछु नहि रहै, किया तऽ 27 वर्ष के बाद में दक्षिण अफ्रीका के क्रिकेट टीम पर चोकर्स के जे टैग लगैत आयल छलैया, ओहि छायासँ ई प्रतियोगिता पर उपाधि जमौला के बाद में अपना आप के दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम निकालऽ सफल भेल अछि। ऑस्ट्रेलिया 282 रन के लक्ष्य देलाक बाद एडन मार्क्रम जे छथिन से 136 रन के पारी खेलैत दक्षिण अफ्रीका के जीत के दिस उन्मुख केने छलखिन आ अंततः 5 विकेट से ऑस्ट्रेलियन क्रिकेट टीम के पराजित करैत दक्षिण अफ्रीका टेस्ट चैंपियनशिप के उपाधि पर कब्जा जमाबऽ सफल भेलै। दक्षिण अफ्रीका के ई आईसीसी क्रिकेट उपाधि के कोनो भी बड़का क्रिकेट उपाधि के जीतऽ के लेल 27 वर्ष के लंबा प्रतीक्षा करऽ पड़लै। एहिसँ पहिने दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम सन 1998 में आईसीसी नॉकआउट नाम के क्रिकेट प्रतियोगिता के उपाधि पर कब्जा जमौने रहे, जेकर नेतृत्व हेनरी क्रोन्जे केने रहथिन। ओहि के बाद में दक्षिण अफ्रीका आईसीसी द्वारा आयोजना होवला कोनो क्रिकेट प्रतियोगिता के उपाधि पर कब्जा जमाबऽ नहि सकल छलै, जाहि के बाद में दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम के चोकर्स के टैग लागल छलै। आखिर चोकर्स केकरा कहल जाइ छै? चोकर्स शब्द चोक शब्द से आयल छै। चोक के अर्थ होइ छै कोनो भी महत्वपूर्ण क्षण में अटकि गेनाइ। दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम बहुतो एहन प्रतियोगिता में महत्वपूर्ण क्षण में अंतिम क्षण में पहुंचलाक बाद जीत दिस अग्रसर भेला के बाद में हार के सामना करैत आबि रहल अछि, जाहि के बाद में दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम के चोकर्स के टैग लागल छलै। वएह चोकर्स के टैग हटाबऽ लेल दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम के 27 वर्ष के प्रतीक्षा करऽ पड़लै। ओना चोकर्स किया कहल जाइ छै, ओहि के पाछा बहुत कारणो सब छै, किया तऽ दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम एहिसँ पहिने आईसीसी के बहुतो क्रिकेट प्रतियोगिता में अपना आप के साबित करितो अंतिम समय में जाकऽ अटकि जाइत छलै। जेनाकि आईसीसी एक दिवसीय विश्व कप क्रिकेट के बात करबै तऽ दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम सन 1992 में पहिल बेर भाग लेला के बाद में 9 बेर विश्व कप क्रिकेट में सहभागिता जना चुकल छै एक दिवसीय विश्व कप क्रिकेट में, जाहि में से 5 बेर तऽ सेमीफाइनल धरि के यात्रा सेहो तय केने छै, मुदा अफसोस एको बेर उपाधि जीतऽ नहि सकल छै। सन 1999 में तऽ हृदय विदारक हार के सामना करऽ पड़ल रहै दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम के, जखन दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम के खिलाड़ी सबके ऑस्ट्रेलिया के सामने में अंतिम 3 गेंद में जीत के लेल 1 रन के मात्र आवश्यकता रहे, मुदा जखन एनल डोनाल्ड के गलती के कारण सब बैट्समैन रन आउट भेलखिन, ओहि के बाद में ओ प्रतियोगिता बराबरी पर रुकल रहे आ बाद में सुपर 6 के आधार में ऑस्ट्रेलियन क्रिकेट टीम ओहि प्रतियोगिता में फाइनल में पहुंचले आ अंत में सन 1999 के विश्व कप ऑस्ट्रेलिया जीतहु सफल भेल रहे, जाहि के बाद में दक्षिण अफ्रीका ऊपर चोकर्स के टैग ओहि ठाम से लगैत आबि रहल छै। दक्षिण अफ्रीकी टीम सन 1992, सन 1999, 2007, 2015 आ 2023 के एक दिवसीय विश्व कप क्रिकेट के सेमीफाइनल में प्रवेश केने रहे। एहि के बाद जे बात करबी तब 2016, 2021, 2022 के टी20 विश्व कप के में सेहो सहभागिता जनौने छै, सेमीफाइनल धरि पहुंचल छै दक्षिण अफ्रीकी टीम, मुदा जीत हासिल करऽ नहि सकल छै, प्रतियोगिता पर कब्जा जमाबऽ नहि सकलै। 2024 में तो T20 विश्व कप के फाइनले में पहुंचल रहे, सामने रहे भारतीय क्रिकेट टीम। भारत हार दिस सेहो अग्रसर रहे, अर्थात दक्षिण अफ्रीकी टीम जीत दिस ओहि प्रतियोगिता में अग्रसरो रहे, मुदा अंतिम समय में आबि कऽ भारतीय क्रिकेट खिलाड़ी सब पासा पलटैत दक्षिण अफ्रीका के मुंह से ओ मैच निकालि कऽ ओ विश्व कप के उपाधि पर जीत सफल भेल रहे। ओहि के बाद में दक्षिण अफ्रीका ऊपर लगैत आयल चोकर्स के टैग ओहू मैच में लागल रहलै। मुदा आब 2025 में आबि कऽ आईसीसी टेस्ट चैंपियनशिप के जे क्रिकेट प्रतियोगिता के उपाधि जीतला के बाद में दक्षिण अफ्रीका ऊपर लगैत आयल चोकर्स के टैग तऽ हटले छै, संग संगे रेड बॉल क्रिकेट में अपना आप के प्रमाणित करऽ सफल भेल दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम के आब व्हाइट बॉल में सेहो मनोबल बढ़त से कईयों के विश्वास छै, किया तऽ दबाव के समय में दक्षिण अफ्रीकी क्रिकेट टीम बेर बेर चुकैत आयल छै। आब ई प्रतियोगिता के उपाधि जीतला के बाद में आब दबाव झेलऽ के क्षमता सेहो दक्षिण अफ्रीकी क्रिकेट खिलाड़ी सब में बढ़तै से विश्वास कयल जा रहल छै।